लोक कोन यहाँ होते खुजैया देखियौ एना कऽ खुले अहाँके फेस देख के खुल गेल तऽ लॉक। कथी करै छियै ओहिमे? कथी करै छी नहि देखै छियै? देखै तऽ छियै एना एना करै छियै, आओर कथी करै छियै? एना एना करै नहि छी, हम ताकै छी। कथी तकै छियै हमरो कहू ने। वएह ताकै छियै। आब वएह तकै छियै, वएह कथी? अहाँ डिलीट कर देलियै। कथी तकै से कहबो नहि करे, अहाँ डिलीट कऽ देलियै। अहाँ डिलीट कर देलियै। हम टिकटॉक ताकै छियै। ओ टिकटॉक हम नहि बुझै छियै केना कऽ टिकटॉक करै है। घुमै लए क्या ने तोरा था छौ हम सुनलियै तऽ तू सुनले बात कथी ला कहै छै कि सुनली कि नहि सुनली कहि के? तोरा था छौ सुनली तऽ सुनली। हम तऽ एकरा भोसे से तबाची कतबो सिखबै छियै कि आ देखियौ या अहाँके बहिन आयल देखियौ। अहाँ एली? केना है दीदी, हाल खबर? ठीके छै, बैसू। गोर लागै छै राजू, गोर लागै छै। जुग जुग जियू। गोर लागै छै दीदी। हाँ। कथी करै छियै? कथी ने, बैसू ने। बैठू, बैठल बैठू। छलियै। हाँ, अहूँ बैठू ने तऽ। हम बैठू बैठल ने, छियै। राजू। आह, बैठू ने अहूँ। बाप रे बाप, कते दिन कथी भेल? दुनू जना में झगड़ा भए गेल? नहीं नहीं, हे बाप रे बाप, हमरा दुनू आदमी में कहियो झगड़ा होबे नहीं करैया। हाँ। बड्ड प्रेम है हमरा दुनू आदमी में। हाँ, इतना प्रेम छियै कि कथी कहबो। दुनू जना खुशी रहियै। एकदम खुश कहियो रहै छी। झगड़ा नहि करब, खूब खुशी रहब। कहियो आइ तक सुनलियै झगड़ा करे तऽ हमरा दुनू आदमी में? नहि, नहि सुनलियै। तब आ झगड़ा होतै कैला? बहुत दिन में एली तऽ। हाँ दीदी, काम से फुर्सते नहीं होइ छलै, की कहब। ठीक करली तू सब एली। हेरो बा स्कूल जाला पढ़े ना, पढ़े पढ़े ला जाला पढ़े, ताहि दुआरे नहि। तऽ निमन जगह पढ़ल लिखल। ई कतऽ के मेजबान सब छौ भैया? ए फेकुआ। हाँ। नहि चिन्है छी? हमर साली है दुनू। है, साली? हाँ। हाँ बात तऽ हमरो घरवाली। है तऽ तोहर केना घरवाली भए तो? है, तऽ साली जे मजाक नहि करतै तऽ केकरा जे तू मजाक कर सकै छै तऽ कहै छी घरवाली, बियाहो नहि भेलै अखनी, घरवाली केना भऽ गेलौ? मानि ले साली आधा घरवाली होइ छै ने। तऽ हमर होतै आधा घरवाली के तोरे? हँ तऽ हमरो साली छै तऽ हमरो हेतै ने भैया। हाँ बोल ना। एक दूटा टिकटॉक हमरा साली जे बना दे तऽ एते सुंदर है साली और के देखला टिकटॉक वायरल भऽ जेतै। भाई भाई तऽ बोलो ना। हाँ, या या। हाँ ले चल, बना या बना ले। या। जन जन अहूँ बनाउ ना। चल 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 हाँ, चल। हाँ, हम बीच में आ तोर के कात में। या है, तू मोबाइल पकड़ दे। हाँ पकड़ ले। हाँ हाँ हाँ, हमरो के निमन जगह बनाउ। हाँ हाँ। ले। हमरो के नचै छी रह ना, पहिने अथी कर, गीत गबे ने कहै छै, पहिने नचै। शुरू कर छै, जल्दी कर ने शुरू। ल ने। है एक चुम्मा तो मुझको उधार दई रे टप टप टा टा टप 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 टा टा टप। हाँ मेरी छमिया, हो मेरी छमिया तो लैला जा बाप दई वाह, दे वाह। और बदले में, और बदले में दिल्ली संसार दई ले। ई कथी होय है? आय ई कथी होय, ई कथी होय कनिया घर में? टिकटॉक बनाइ छियै। भौजी, बड़ बढ़िया टिकटॉक बन है। हाँ। बड़ बढ़िया बन ई सार से के बजा के ऐ ऐ ना भौजी टिकटॉक ना। बजा हसुआ कहाँ के ये के जे झाड़ू मारब कि ना भगाए देबै जैसे। अच्छा कथी है? आय ई कथी है? ऑर्केस्ट्रा के गोदाम। है, दीदी हाँ। अथी चुप रह तू। आय ई कनिया भौरा के ये लीला लिछा होय है, उ बहिन के बजा बजा की एकरा जोरे अथी कर छ। आय है भौजी कते दिन में आयल है। चुप रह जाय दे सा। ई घर के अब धर्मशाला बनैले सब आ यहाँ के लाज नहीं लगे? बहू के बैठल छै, सार के बैठल छै आ दोसर छेड़ा जोड़ा अथी करै छै सटम सटा। एहिमे कोन लाज के बात है? टिकटॉक बनबै है आ टिकटॉक सब बनबै है। सब बनबै निर्लज्ज है। का के आ ई सब इहे कराबै छै दीदी के गांव पर। आय इहे सब के दर्शन कर देले। ने दीदी, कथी भेलै तऽ टिकटॉक बनाइ छै तऽ? अहाँ सबके कहना है हमर बेकार, तोहर बहिन से जेना कर तेना कर, लेकिन हमरा घर में एहन रमा कठोरा नहीं कर। अभी चल भैया, हम सब बात कर छी, रुका तू। है भौजी। आ तू सब एथे भेटल छलो टिकटॉक बनावेला? है मेरी भौजी छमिया। नहीं बोले हाँ, कर। अपना के कर। भैया के कहि देतो तब तऽ कथी होतै? कोन टिकटॉक स्टार बनबै एकरा सबके? टिकटॉक तऽ सब बनबै छै, कथी सब- कहू तोहर के तऽ कथी बनबै छै? तू हमें बुझ के हेतौ। जीजाजी छोड़ू ने, टिकटॉक तऽ आइ काल्हि के फैशन छै, ओ तऽ सब बनबै छै। सब बनबै की? हाँ तऽ सब बनाइ छै। भौजी पढ़ल लिखल नहीं है ने, ताहि दुआरे ओकरा नहीं जानकारी। हाँ, ताहि अरे दुआरे- ना भाई बनो। हाँ, नहीं पढ़ल। हाँ बड़े। चल बनाइ ले। साली वाला ऐसा तू खड़ा हो। हाँ ले कैमरा। मोबाइल अगाडि पकड़ने ना लाब हम बरू। हाँ ए हाँ हेलो बा, खाली मुँहे के चमकबै छी। हाँ तऽ मुँह चमकाए लए पड़े है। हाँ। हाँ चमका। हे का कौन टिकटॉक कहता है? लिया नहीं बनेगा करू। हम ले, तू ओके कर हे। हाँ। हाँ ले। हाँ ओके। हेला। हम्म। हे, ऐसा नाप लिया तूने मेरे डार का, ऐसा नाप लिया तूने मेरा डार का, नाप लिया मेरा सी दिया बाप का, नाप लिया मेरा सी दिया बाप का, ऐसा देखी हाय। ए हम तऽ हिरिया देखा लगै छियौ। हीरो देखा लगे हीरो भऽ गेलै यार। आगे बा। ई दुनू हीरोइन। हीरो ना और कोनो लेबही? ले ना और कोनो लेबे के त हे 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 के तू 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 तारा हे या के छौरी हमर हाँ तू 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 तारा चल के छौरी हमर डरा हे तू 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 तारा हे के या के छौरी हमर कोरा भेला। बहुत बढ़िया बहुत बढ़िया। हाँ ले आब भऽ गेलै आब। हाँ हाँ गछौरी की आसन कैची हे गछौरी की आफन कैची हे गछौरा सब सन कै छौ हे ग दिल हमर धर कै छौ हे गछौरा सब सन कै छौ दिल हमर धर कै छौ। कमरिया हेलो। कमरिया। तू सब कतना टिकटॉक बनेबी, अब हम सब बनेबी, तू हम बनाबी, हाँ हम। आप पकड़ू त कैमरा। अरे वाह दीदी बिना जो डांस दे। हाँ आओ आइए। हाँ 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 चालू है। हां चल। चलो धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है, हद से गुजर जाना है। लले अरे वाह। हां कते नीक। सेम हीरो हीरोइन देखा कर लेली। भेल से सनक नीक भेल और एक गो करू ना। सेम हीरो हीरोइन देखा। एगो और करबी। हाँ कर ले न। हाँ मैथिली वाला एगो कर हाँ कर ले। ठीक छै ले। ऑन करू कैमरा। हां ओने ऑन है। हमर बापक पुतहु तू हमर घर वाली, हमर बापक पुतहु तू हमर घर वाली, आ बौआ के मैं तू जवान गे मुगी तोरा चढ़ल छौ कैले घुमा गे मुगी तोरा चढ़ल छौ। गे ए रे ए भगवान रे सारे रे तू हमरा घर के नाश कर रे रे ये कर तू तो लाज रख दे कुत्ता। ई घरवालियों के जैसे ऑर्केस्ट्रा के लौंडा बना रे जा दू गो ते लाइन से छमिया के हो रे के हो ई के हो तू दुनू साइड लगाए है रे ई साइड हो रे बा हमरा त बुझाइले घर के मर करे किल्ले छे रे काई ना मुंह का झापे के रे सार। त सारी केना के मुंह कान झपतै रे रे एक रति तोरा लाज विचार न लगे छु रे। ए त टिकटॉक बनबै छियै एमे लाज शरम के कोन बात है? घरवाली के लगे स्टेज पर नचै है पैसो देतौ। हां हमरा तो भैया देखता ए ठोठ में लाठी धऽ देबा हम। है हमर बहिन आयल छै त कथी भेल ने त बहिन आइ जो त बहिन ओहन बहिन हो कैला एकरा से एक कोई दिला विचार हम कहीं कर लिए तैयो ई सब अरे नाटक के स्टार्ट ए, आ, थकला अरे सार रे तोरा हमरा घर के कथी बनावे के मन रे नरहेल सार। हाँ भैया तुहर साली ना ये शिवा भैया का साल है तो ओइमे हमरा आधा फाट है ले। हां ठीक है ठीक है। सुन ना हाँ। सार घर वाली के फाट लगो लगो सार। ए, त घर वाली में केना के फाट लगतै? हमरा दे जा रही है देखी छी बेवकूफ सार। भैया तोरा बोले के एको तमीज नहीं छौ। तू तमीज तो तोरा नहीं हो। हम कथी कर लेली से? हमरा खून इस बार करा बुझला कि घर में हमरा देखबो तू दीदी कथी कर बोला पैसा नहीं दे करा हमरा। खाली टिकटॉक बनैले और कथी नहीं। सबे टिकटॉक के फिकटॉक हम का देबो। टिकटॉक के जमाना ई टिकटॉक कथी होय छै? कथी होते छे छे नाचे उ लोग देख ये ने अरे सारे कैला रे बाप दादा के नाम गिनाबै छै। ओ भैया तू त साफे मूर्ख छ कुछ बुझते न छ तू। अरे अरे इज्जत करे हम बुझ गेलिए इज्जत बारे जो तो है परिवार जब टॉयलेट में घुसतू ओकरो फोटो खींच के धर दिया ही। हां आजकल वो ना कहीं ना लोग खाई से हाथ घीच के दे कत जाए त घीच के धरल का हगे तो हो था त काम करे उ नहीं देबै टिकटॉक खाली देबै टिकटॉक। ये एकरा के समझा नहीं बेकार जे काम करबे तो नहीं होय छौ हम अकेले काम दुनू प्राणी करे तू एम सब कोई टिकटॉक में लागल छै रे सर रे। ई नै भेलै काम। टिकटॉक ये एतबे टा से बच्चा से लके बुढ़वा तलक बन बनबै है टिकटॉक। हम सब हाँ, हाँ, ठीक है ठीक है कहे। जिंदगी में कहिए बियाह न होती हम लक्षण को बुझली कि नहीं ये ना कुमार आ साल कहीं बियाह जे होता तो 3 दिन के भीतर में छोड़ के भाग जातो। हां ये लक्षण पर टिकटॉक वाले जे हम बियाह करबे कि कथी तोहर मन अथी वाली। ये भैंस के घर में केतनो जे बीन बजावे एने भैंस के कर। बजा के रखने तू छोड़ी छे। टिकटॉक बना तो अपना ससुर के फोन कर आ जाए से भीन बजो हम नहीं रहबू तोरा में। हां। सर तू ऑर्केस्ट्रा पार्टी खोल बुझ गेलियो तू नाक कटाइले। चलो इधर हमरा घी लगैया केना हमर भैया बजे है? था है ने लगे। काय कोनो जमाना सब टिकटॉक बनबै। में छै दीदी। कोई टिकटॉक बनैते तब न जानते टिकटॉक। ऊ एहि सबके बारे में बुझबे नहीं करे। बुझबे न करे, बुझबे न करे। है, ओहि दुआरे ने बजे। बियाह बनै छै कथि कहबे से? हम सुरहा है नहीं बुझै छै छौ पाँच कुछो। छोड़ दे, कुछो ओकर बाते मानिए न करो। हां, नहीं करो। हां, छोड़ दे, चलू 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 चलू। बाप रे बाप।